गे दैया गे, हमरा बाड़ी में के सुति रहल है? हैं है के छा गे दैया गे, ऐसन का बताए, जानू मरि गेल है गे। कोई देखते तऽ कहते मारि देले है। हमर बेटो फँसि जायत, हमहूँ फँसि जायब, हमर पुतोहुओ फँसि जायत। है सब बगेबो ने करै छै रे बौआ गे। मुँहमे घासो है, बुझाइ छै घास खा कऽ मरि गेल है गे। हमहूँ फँसि जेबै, हमर पुतोहु फँसि जेतै, हमर बेटा फँसि जेतै। बुझाइयो बिहान भऽ गेलै। ओहो यौ यौ, उठू ने, बिहान भऽ गेलै। हाँ, उठू ने। हाँ। उठू ने, रौद उगि गेल छै, उठू ने। भऽ गेल बिहान? हाँ। कते जल्दी बिहान भऽ जाइ छै। हे भगवान, हे प्रभु, हे बजरंग बली, बड़ी कष्टमे छियौ हमसभ। चिन्तासँ नींद नहि पड़ै छलियै, अबेर कऽ रातिमे नींद पड़लियै। अबेर भऽ गेलै उठऽमे। कोनो उपाय लगाबऽ प्रभु, हमर कर्जा वर्जा सधि जाय, हमर सब समाधान भऽ जाय सब समस्याके। सुन न। हाँ। हम जाइ छी, अहूँ किनका देर में चलि आयब बाहर। जाउ ने, फ्रेश व्रेश हो ने। चलू। हे भगवान। कनिया, हे कनिया। हाँ माय। हे, ई अपना ओहि लटका तर में ने के दुन हो सूतल हो कि मरल हो कि जीते हो, कोई मार के दऽ देले है। हमरा तऽ बड़ डर भऽ गेल है। हम कहै छी हमर बेटो फँसि जायत, हमर पुतोहुओ फँसि जायत, हमहूँ फँसि जायब। देखो ना, सनकाय कि बताय कि कोई मार के धऽ गेल हो। ये my, मारने है? अब हम के कुछो नहीं है ना, एना सब बगाय छै। हम नहीं एते घास ठूसल है। ये my, चलू तऽ देखै छियै की है। चला ना, चला गे दैया, दैया गे, अनर्थ भऽ जेतै, मरि गेल होतै तऽ। गे माय गे, देखो ना गे दैया। हैं ये क्या छै? ये हम किया नहि गेलियै? ये my, नहीं बुझै है। हम किया नहि गेलियै? My, बुझाइया घास ठूस के मार देने है। हमरा बुझाइया भेलू के नाम, हमरा डर लगैया गे दैया, गे दैया। गे दैया, गे दैया। गे दीदी, हे गे दीदी। भगवान, कौन संकट में राख देला? ये लोग सब की कहतै? मार ये के my है, गे ये हमर घर वाला फंसा दिए। ये की करे? My, ये कुछो करियो ना। चल ना बुआ के कहिएगा। नहीं ये my, वो नहीं तो एते कर्जा में हमरा दुनू प्राणी के नींदे नहीं होय छै। ई बात कहि देबे तो ओकरा आरो नहीं नींद हेतै। तऽ अपना पुते साल हो तो एकरा कतऽ फेकिए, कतऽ उठैए? हमरा डर लगैया। चल, नहि कहबै तऽ केना होतै? चल, चल। के छी my? बुझाय मरले, चलू। ए दैया के, कोन कोन समस्या हमरा घर में अबैया, ओ भगवान। ओ भगवान। My, ये सुन ना, ये सुन ना ये। कथी भेलै? कथी भेलै? रे बौआ, रे बौआ। हैं? रे अनर्थ भऽ गेलौ रे। रे कहाँ के के या कहू बा, उ लटका नहीं लगबै छै लत्ती पत्ती? हाँ। ओहि तर में उ सुति रहल आ मरि गेलौ कि की है? एते घास चूसल है, आब बुझाइ छै सब तरह कथी कथी लगा बुझी ने, बुझाइ छै घास ठूस के मारि देने है। अपने बाड़ी में? हाँ, बुझाइ छै। हमरा बड़ डर लगैया। बुझाइ छै केना ने केना है तब चल ना। ओ बाप गे, पुलिस के मालूम होते तो देखिए हमरे कदी मार देलके। हम कथी करी अब, हम भिड़बो करू केना, हमरा बड़ डर लगैया। चल तो। चल ना। चल तो, चल लोग सबके कहै छी। हाँ चल ना। ओ बाबा। चल ना। की होते है भगवान? आइ देखी ना। ओ बाप गे, ये अपना गांव के न है? न है। ओ बाप, हाँ हो के चाहो मेरी है। किया लगल भेड़ी न काटि के देखी ना कि जगैयौ कि नहि, हमरा तऽ डर लगैया। हो के चाह हो आइ तऽ मर्दबे गे गे, सांस तो चली है। हाँ कनिका देखो ना, बजबहो ना। एकर मतलब न है मरल। नहि मरल। हैं? हाँ। ओ ओ भाई, ए हो ओ भाई, हो कतक से ला हमरा बाड़ी में हो। उठलो। के छा? उठ गेलै, खा लेलकै घास, खा लेलकै ये भी। ओ कथी नाम है? ये बाड़ी में केना चलि रहा है? अरे बा। बजबो ने, जानो बौक है। नहीं बाजू जी की। जानो बौक है। हे देखी ने, पेशाब ही कऽ देने यही में। ओहिमे पेशाब ही कऽ गे माय। हाँ। गे गोबर हगने है। हाँ ये माय, ई सब तो देखबे नहीं कैली हो। रे ई सब कौन है करेशमा? ये आदमी भर के गोबर हगता है। माय गे। हाँ। हमरा बुझाइ साक्षात देवता है। हाँ, घास खाइ छै। हाँ ये आ यहाँ भोरे भोरे कहे छली ने भगवान के। आ हमरा बुझाइए भगवान भगवान भेट गेलै, भगवान भेट गेलै। जय हो, जय अब हो। अपना सबके अच्छा दिन आता है। हाँ, जय हो। जय हो भगवान। जय भगवान। जय हो। ओ नंदी महाराज घास खाइ छै, गोबर हगै छै। गोबर हगै छै। नंदी महाराज। महाराज। ओ भेट गेली भगवान। हे भगवान। हे हे, सुनू ना, लाउ ना अगरबत्ती, धूप अगरबत्ती, पूजा शुरू करै छी। हाँ, ला। हाँ लाउ तो, जो मतारी अपने से ला। जय हो, जय शिव शंकर, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आह। ये नंदी महाराज मिल गेलै। जय नंदी भगवान, जय नंदी भगवान। ओम नमः शिवाय। जय भगवान। ओम ले नमः बौआ, ले। शिवाय। ले। हाँ हे, पूजा करू तो। हाँ। पूजा कर मैं। ले। हाँ। जय हो भगवान, जय हे, भगवान। साक्षात भगवान अपना वही ऊपर भेली है। हाँ ये। हाँ हाँ, अगरबत्ती देखाय ना, फूल चढ़ा ना। कनिका जल चढ़ाबै छी। जय भगवान। आह, जय हो बाबा, जय हो बाबा। जय। ये माय, फूल चढ़ाओ कनिका ना। फूल दे। ला। जय भगवान। आह। जय भगवान। ला तो लो। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता तोहर पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता तोहर पार्वती, पिता महादेवा। हे भगवान, हे शंकर भगवान, हे शंकर भगवान के वाहन नंदी महाराज। जय भगवान। घास खाइ छा, गोबर हगै छा। हाँ हाँ। हम बुझि गेलियो, हमरा घरे तू प्रकट भऽ गेला। आब हमर सब समस्या दूर कऽ दा हे भगवान। जय हो नंदी महाराज। लाबा, हम अगरबत्ती देखा दै छी। आ, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय गणेश भगवान, जय श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः। ए, सुन ना। हाँ। मैं हाँ। ई सब जे है ना, हाँ। हेलो। नंदी महाराज के हाँ। उ जे है ना, हाँ। उ प्रसाद बुझी। हाँ। एकरा जैसे पुतहु के सौंसे दे लगा। ये चल अमृत बुझाइयो। जय भगवान। जय। लगा लै छी। आह, लाब लगा दे। आ आ जय भगवान जय। तुम लगा ले। ये माय लगाओ ना अच्छा से। हाँ। अब कते तो हमरा एने एने हाँ जय हो जय हो। भगवान जय भगवान। चनामृता। ये my घर में छीट अबै छी। हाँ गे घर में छिटब। जाओ छीटैया। जाओ सौंसे छीट देबै। हाँ, सब घर में छीट देबै। यो ला जा। हाँ। जा तो हम लेने अबै छी। जय हे भगवान, हे भगवान। गणेश भगवान। केना के प्रकट भेलो हमरा ओहिठाम? आँय? हो भगवान किछु दया कृपा किछु करी। वाक्य निकालियौ भगवान। हाँ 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 हे भगवान। भगवान नहीं बजाइए कनि कनि बड़ो। गरीब पर दया करियौ भगवान। हे जय भगवान जय महादेव। कट हे कर महादेव। कट। एक्शन। जय नंदी महाराज, हर हर महादेव। भगवान चलि अलै, उठा गेलै। जय महादेव। हर हर महादेव। जय महादेव। जय महादेव। महादेव। छिट देला। हाँ। भगवान माने छिट। हमरा ओहि प्रकट भेला बहुत कर्जा में तर छी भगवान। अब बुझि गेलियै हमर सब कर्जा से जेतै। हे माय गे गणेश भगवान है। हाँ जय हो गणेश भगवान। हमरा सब घर दुआर के निमन कर दह, हमरा बेटा के कर्जा से उक्रीम कर दह। हाँ, गणेश भगवान के पेट देखी कते टा। गणेश भगवान के पेटे रहै छै ने कथी रहै छै, आब सूर रहै छै। हाँ, तऽ तऽ आब एकरा नहि सूर। आब सूर तऽ कतौ छोड़ि के आयल होतै। हे भगवान कहाँ छै भगवान? 4 दिन से भूखल छी, कोई खाय ले नहीं देलकै। आँय? घास खा खा कर रहै छियै। भगवान नहीं छ? नहीं छियै भगवान। हम तऽ तऽ गोबर भिखारी केना हो छियै। गेल छ? भिखारी भिखारी छियै, 4 दिन से नहीं देलकै। ओहि अंगना ओहि अंगना जाइ छियै मांगि चांगि के खाइ छियै, तहूमे 4 दिना से नहीं देन जे खाइ लए, घास खाइ छियै। ए तऽ ई गोबर केना हेक देल? तऽ आदमी घास खेतै तऽ गोबर तऽ हगबे करतै। गे my my गे गे ई तो कोनो भिखमंगा सन कहबाओगे। तो हमरे बारी भेटलौ आ सुतल, हम कहै छियै मरि गेलै तऽ की भगवान है हे भगवान। आ एहिमे कथी छलो? एहिमे पेशाब केना ओ रही? भाई गे तो सौंसे दे हमरो धबे लागे। तऽ तोहे कहलियै भगवान ओइ चल। माथा से धो लेलियै से। ई सब घर में छीटल है। सब घर धो के जो जाइ छी गंगा सागर में नहाय हो भगवान। ले तो ये भगवान के गोर लागली। ए चल नहाय, ए चलो तोहू नहा आ बढ़िया कपड़ा दै छियो आ खिया दै छियो तब तक कतौ जइहा, बुझल कि नहीं? हेतै एकदम सौंसे देह बाऊ बाऊ ओ दादा।